इतना सुना नहीं बुझाइ कहीं ना केकरो गीत उठे तो ओहिना से कनिया मुंह झाँपि कऽ जाउ से। ये कनिया सबके गीत नहीं अब तू ही कहीं का हम गई माय। हर खैने हम गुम गया। सब कथी होतै बुद्धि है गाबे ना। जोबनपुर में पान खैले। रै रै रै, ओ अहाँ के मारबै अखने, पचका देबै। ई जोबनपुर में पान खैले, ई कहूँ गीत भेलै रियाह के? रे बौआ, तऽ तू ही गा दे ने। सब दिन से हमर बेटा देख छी ओहने करैत रहै छै, कुछो से कुछो अलबटा लेखन। अच्छा ठीक है, विध व्यवहार कर। कही कनिया के, एगो कनिया के कनिया चुमा। जा जा था। कही चुमा दियौ हे लाला ना, धीरे धीरे चुमा दियौ हे लाला ना, धीरे धीरे चुमाबा जे चलल ना भाभी सोहागिन, चुमाबा जे चलल ना भाभी सोहागिन, चुमा दियौ हे लाला ना, धीरे धीरे चुमा दियौ हे लाला ना, धीरे धीरे चुमाबा जे चलल ना अम्मा सोहागिन, चुमाबा जे चलल ना अम्मा सोहागिन, चुमा दियौ हे लाला ना, धीरे गिरल। धीरे चुमा दियौ हे लाला ना। रेही लका, रेही लका रे, हा ना। रेही कनिया। लका। रेही लका मारा गाल में, दुनू गाल में पचकते। देखी तऽ लाल लाल चंगेरिया में हर हर दूबे, लाल लाल चंगेरिया में हर हर दूबे, चुमा बाजा चला लाना भौजी अपन है, चुमा बाजा चला कनिया लाना कनिया। भौजी अपन है, जतने चुमैया भौजी आइ सिर पड़ि जेतै। आशीष हे। चुमाइ तऽ होने जतने भाइ हम नहि करबै, हम भाइ। रहो ना। ओतने आशीष कनिया कहिना एना। हे। चुमावा जे तोहर देलकी चला टोपी के। ना। वो ओहिना के भौजाइ सब हो। ई के है गा काकी, ई के है? लाठी पुरवाली है। ओइ छोरा के के लगतै? काकी, काकी लगतै। चुमा दिया हे लाला ना, धीरे धीरे चुमाबा जे चलाली ना काकी सोहागिन, चुमाबा जे चलाली ना काकी सोहागिन, चुमा दिया हे लाला ना, धीरे धीरे चुमा दिया हे लाला ना, धीरे धीरे चुमाबा जे चलाला ना काकी सोहागिन, चुमाबा जे चलाला ना काकी सोहागिन, चुमा दिया हे लाला ना, धीरे धीरे चुमा दिया हे लाला ना, धीरे धीरे। नहीं कान तो देखै छी, चुम्बैया ने पहिले। चुमाबा जा चला लाना काकी अपन है, जतने चुमैया काकी हैया, फिर से। चल, चल के ना, तुरंत जाता। जतने चुमैया काकी हो गेलै। ओतने आशीष है। हाय। चुमाबा जा चला लाना। रे बेटा रे। भागेला। सीधा हो ना। सीधा हो ना। चला लाना काकी अपन ओते गइने छी, मुने दुखाइया। चोर गिरो धक, हम ही एलियै तऽ जम लग गया। नहि तऽ कनि सबके मुंह ओकरो में सब- चले गु के फेकैया हमरा फूल, ओते दांत नहि छी और हमरा अपने गबिते गबिते गला फाटि गेल। सुखती पुरवाली, आब ना, आब ना, चुमाब ना। कहाँ गेली? एक बेर हल्ला कर, सब मौके के तऽ बोला लेलियो। रे रह ना, तू भोकरै छै। सुखती पुरवाली, तू नहीं छला हा, हल्ला करे गेल छलियो, घरे नहीं छला हा। अच्छा जो न हल्ला कर, जो न चुमा दही न। हम तऽ चुमा दै छी ने, आब चलि एली घर ढुके तऽ चुमा के लाने देबै। चोर गिरो धक, चुमा बढ़िया जगह चुमैया। सर, हम जो साइडे न बैठ रहो। चुमा दिया लाला ना, धीरे धीरे चुमा दिया लाला ना, धीरे धीरे यही में यही चुमावा नया जे नया चला ना ऊँट मुँह वाली, चुमावा जे चला ना ऊँट मुँह वाली, चुमा कोई ना हल्ला कर छै, पागल आदमी एकदम। चुमा दिया है लाला ना, धीरे धीरे चुमावा हे जे चुमा ना केला तो चला हमरा टोकरे छम, चुमाबै छी ना। ए गई गई, ऊपर से होई कि नीचा से? जा, अच्छा भेल नै। जा के नगरी बढ़िया जगह कर। चुमा दिया भेला ना धीरे धीरे। गए हमरो टीका लगाबी ना त तोरो ले गए सीता एकरा हाथ छोड़। है धर त बच्चा है कह देल कि हम लगा ले कथि भ गेल? बेटा के चुम्बाए कि हमरा चुम्बाए? यही के चुम्बाइ छी। गए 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 यार बेटी चुपचाप चुमैली कि नहीं चुमैली? लाल लाल चंगेरिया में हरे हरे दूब है चुमावा जा चला लाल ऊँट मुँह वाली चुमावा जा चला लाल ऊँट मुँह वाली। बढ़िया जी कथी करी पागल हमरा का करै छी? अच्छा ले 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 तोरा छोड़ ना तो ओकरा हमर बेटा कैला वाला करै छी। छोटा छोटा मूवी ये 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 अच्छा दे दे एक थप्पड़ दियो। कथी भेलै कथी भेलै? जय कमला ले माय के ये यही ला हम अइले अंगना में हम अपना बेटा कनी गाले से देली त कथि भ दिए? कैला से दलिए से ओकरा सेदा के टाइम एतै ना बहुत जर गिरो। अरे चल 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 हमारी वाला मलाई वाला टोपी पहना दे। हे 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 हाथ संभाल लो बेसी अथी कर भगले भगले चल भगले मला पे रख शौक हो ना हम पे ये नहीं कैला चल हम माला पहना दै छियो चल ना पहना दो। अरे तोरे माथा पर मार चढ़ती चल ना केना कर ये करो माथा पर मार नहीं ये खाता के घेर चढ़ाइबे घेर घेर चल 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 हटना देखी तो ओकरा केना कदर किया। भौजाई जाए की सा भौजाई है मोहन भौजाई के हम ले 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 भगल कन्या घर में ला चला। उठ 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 ना जल्दी। अरे भाई ये सब भोग बता है है जाए चल ओ फटा हाय मम्मी चल घरे देब। चल चल बुआ चल घरे चल ना। कते मन खुश है चमकी के नहीं चमकी? हां मम्मी आराम से जाइए। खा ले आराम से पकड़ ले। निमने से कितने सुंदर है। अल्लुलुलुलुलु बाबू नय कत्ता रह गेलै बुढ़बा। सबके घर को आराम से आराम से आराम से लगा दे। पानी बुआ पानी पानी दीदी पानी ला के सर। लेकिन ओते हाथ हाथ से दू हाथ नहीं करू ना, आराम से राखू ना। मम्मी तिनका दू ना, हमरा खिलाओ दू ना। ले बाय। हां रुक रुक रुक, हमरा भाई के रौदा लागल लगलै। अरे कहै छी नहीं लू, हम राख ले छी त ये बेटी बढ़िया से रखी ठंडा में। सुन अजय नहीं बैठू, सुन जा घर में ला जा बुआ क्या, एक आराम कराबा है ना, एना करू बेसी काम कर बुझलियै। कुछ होते तो बेटी फोन करिए हमरा। आई रह जाना त अखनी हम नहीं रहबे, गाम पर जाइ छियै। हां कथि करू कहू ना। छठिहार सब 2 दिन पहिले चलि आयब हेतै। हां बिना चलि आयब हेतै नहीं कोनो बात। हां हम नहीं जानै छी बिना जो कथो नहीं है सबके, अपने चलि त बढ़िया रहती नहीं। ठीक है लू है फोन करो। बाबू कत रह गेलै, मलहम सब छलै सब ओकरे लपटे होते मोटरसाइकिल पर लटे गेलै में कथि करी लो है जा इधर सब राख दे रो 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 चल जाओ है आराम करो। चल आब लेकिन हम आब हमरा आब जाय में टाइम लगैया। आराम से लो जो बेटी। हां कुछ घर तक फोन करिया। हां बिना फोन करन। कहिया 4 महीना एते धोनी में जेबी घुमाला, गर्मी त हमरा एको राति फुटली आँख न सुहाय। तू न पेट गुरफुर गुरफुर करिया। लू ना पानी आनि दै छी। एते गरम रहता है चाचा, बेसी जोर से बचा गेलै। गर्मी त कथी भ गेलै, गर्मो पर नीक होते। कच्ची है सब दिन पूछे छल माय खाय ले, आइ आइ बहु आ गेलै तऽ आगूमे देलकै तऽ चट चट खाय लगलै, आइ पुछबो नहि केलकै। बड नीक। केहन लगे खायमे? अही सनके बड नीक। कनिका गरम छलै। तरकारी किछो नहि छलै बुझलियै, ओहि दालि दालि भात भुजिया बना देलियै। कोकी तऽ कनिका फूक फूक के खाउ ना। खाउ फूक फूक के आ झुक झुक के। गोर हटा के नहीं बैठ के चाही। कथी भेल माय? बरनी पर लात धऽ देलको किया न? मम्मी ओही हमरा देह पर बरनी फेंक देलियै। देखी ने देखी, हम जब धैलियै एकरा देह पर धैलियै, इहो हमरा झूठ बनबऽ लगलो। अहाँके देह पर नहि फेकलक, धैलकै ग। हमरा बुझाइ छौ एकरो संस्कार न हो। हम बाहरे छलियै, एको बेर कहलको मम्मी जी लाउ तऽ हम बाहर लै छी? नहि कहलको। नहि देखै छी तब ने हम अपने बाहर लिया। एते मोट के लागल छलो, एते रहली कुड़िया। मम्मी हम खाय ले दै छलियै ताहि दुआरे घर नानी बाहर लिअ, नहि हम अपने बाहर लेती नहि। देखी हमरे पाठ पर होइ छौ। आँय हमरा कहले मच्छा खाइ देबै कि नहि? तू जो अखनी। हमरा एको बेर कहलको खाला? भूखले छियै। भूखले छी। खा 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 ले ना। तब देतो तब न ख ख ख खा लो। आय दाइ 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 जल्दी दाइ। जल्दी जल्दी कम इन कम इन। आ सुन लो, हमरा गाड़ी में छिपाबे से पहले माय के गाड़ी में छिपा जाए चाहिए आ पानी। यस यस करे छे। तोरा कहल पर चलो तो बड़ बढ़िया आ नहीं चलो तो बड़ खराब। बेटा तू तो हमर हीरा छे, कलेजा के टुकड़ा छे। बात मानी छु तब तक। कथी मार देलको? सिट्टी सिट्टी सिट्टी। खो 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 दे तो तब ना। कोढ़ीबा केना सुतै, सबके समेट उमेट के धऽ दै। बिछाना के मिला उला के राखब से नहीं। ये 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 रुपचन एने आओ ना, यहाँ हम छी सुक्ति पर वाली, एने आओ ना। बाप रे बेटी भेल तऽ बुझाइ बड़ खुश छियै। रहो भाई तऽ खुश नहीं रहू कानू हैं? ये हँसू नहीं ओते, बल्कि सोचू जे बियाह शादी करऽ पड़त, एते एते ढोबऽ लागत। केकरा केकरा? हमरा? अहाँ के बेटी बियाह करऽ पड़त तहिया। दू भाई पहले अपन बेटा के सुधार ले। सर आदि पादी हो, हाँ नून सब आदि ढक्कन में धूक। बाप रे बाप, बस हमर बेटा आदि रहती तो या पादी रहती तो या बेटा बेटा है, कतो बियाह कर लेती ये एते नहीं लगती हमरा, गाना नहीं पड़ते। हमरो बेटी सब बेटे ही। अच्छा कोनो बात नहीं, तो केना हब भेल तो मोटगर टोटगर हब कि केना? बड़ बढ़िया है, राम जी के कृपा है। हाँ हाँ राम जी के कृपा हब से सब कोई देखैया। जाओ जाओ आ मिठाई नहीं बटबे टोला में? मिठाई? हाँ रसगुल्ला बटबे, रसगुल्ला। रुक ना कनिका देर आबऽ देना, कनि हम अपना माय से जाइ छी बेटा। जाओ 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 मतार के गान खुशखबरी सुनाबै छी, भग झटिया तऽ देत। हमरा बनतारा वाली के जिसकाबे में बड मन लगैया, बेचारी एको बेर नहीं बजै छै, कतनो बजिए कतनो बात कहिए नीक है। एहने पुतोह चाही, एहने पुतोह मिल गेल। रे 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 no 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 no. हाँ हाँ खोज खोज खोज। कथी? कनिया कनिया। के? अर्जुन के। अर्जुन कनिया? हाँ अर्जुन कनिया। बियाह बियाह शादी कऽ ललको भगा पड़ा का? भगा पड़ा कर नहीं ललके रे, मंदिर में बियाह कऽ के ललके या। मंदिर में बियाह करके कथा क्या है? बनतारा के, बनतारा के। बनतारा? हाँ बन के रानी। हमरो हमरो राजकुमार हम बेटा भेली। झूठ मत बेटी बेटी तो जो ना ढेरी लगे टाल लगे ये टाल। तोरा नसीब में बेटा ना हो लिखल, खाली बेटी। गे माय कैला होते बई छै, बेटे है। हाँ तीन गो बेटा हौ, तीन ठमा जॉब करतो, जॉब जॉब पायलट उड़ातो, कत्ता जातो कत्ता जातो, हाकिम बनतो, महाजन बनतो, जो ना। ठीक है ठीक है ठीक है। तू नहीं जेबे देखा नहीं जेबे? देख वही कुलक्ष्मी सबके जा देख काल मुदई सबके मुंह देखत हमरा बिहान नहीं होए। तोहर बेटी हो जो न खेले है आ आ या फूल चढ़ाइए आरती उतारिए, जो न नगर नगर में देखई है। देखेबे की आई एक कन्या ठीक है आई घर में जा। हाँ बिछाना का ले, वही घर में ताले रहती, ताले आई घर में रहिए काट कटोला, वही घर में नहीं कमीन कमीन। मम्मी से पूछी के छली से? आयु मम्मी के छली वो? तोहर भैंसुर हो, जा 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 रूम में। भैया है? हाँ सोना गे बेटी गे बौआ कहाँ हौ? हाँ मम्मी बौआ बौआ अहाँ बटके छलो छमकी खेलबी तो कहू तो भूख लागल होती। रुक बाहर आ देखै छी। लऽ के हे बाहर होतो तो के तो ये गई चमकिया कथी गई माई गई बिस्कुट खाती उ धिया पुता कथी त यहाँ मागे गे माई गे तो बुआ के बिस्कुट खिबी छलिया। जब हमर भाई खा लेतै ना नहीं मामिया कैला ई सब हल्ला करी जाए। राम राम धर सिया मामी एक महीना बुआ के पकड़ू तो यहाँ लाओ ना जड़ी ना का मम्मी जाके तो वाहुला बजती भन्ने कथी बोले गए बिस्कुट नहीं बिस्कुट खिया बिछाना भाई के बिस्कुट दिया खिया देल किया नहीं नहीं हम देख ले ले दीदी कैला हमरा बेटी के सब हब कब छै उता हमर बौआ ने उलु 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 ना रुस्ती ना रुस्ती अखनी नहीं बौआ बिस्कुट खाए वाला नहीं हो बुझले केला खिया दे छी दूध से पिएबे से नहीं होतू। तब कनी भूख लागल छले छमकी के मन है कथी खियाओ नहीं खियाओ नहीं छमकी हम मिठाई बटवाई त बटियो ना बटवाई पापा के फोन करे ना आवला कहियो ना गेलै हमर पापा मिठाई बाटा बहुते बांट देने होते हमारे पापा मामी से त हां ओला त भागल गइल से हमरा कथुन खियै लग। कन्या टेंशन नहीं ला हम छी ने तू कथी खैबा? ए दीदी अहाँ के बुआ भेल ग ने हमरा लागि उहे बहुत है, हमरा नहीं कतौ चाही। ए दीदी हम ने अहाँ के दुख में नहीं देख सकै छी कहियो नहीं। है कन्या लोग सब कहते रहे भाई भौजाई केकरो नहीं करी, लेकिन हमर भाई भौजाई तो हमरा लगे बहुते कर देलकै। ए दीदी ई तो कथू नहीं, अहाँ के जिंदगी भर साथ नहीं छोड़ब, नहीं तो अहाँ के भाई हमरा काट देती। हमर भाई के मन बड़ साफ है। चल दीदी घर में नहीं खियाई आइ दिन से बौआ के कुछ आइ दिन बिस्कुट नहीं खियाई बुझली नहीं अते बकती बुआ नहीं तब बुआ के बिस्कुट खिया घुमावे ला जाए। चलो चल चमके देना भगलिया तोरा हम देब अपना भाई के नहीं देबै गई हम तोहर दीदी नहीं छिया भाई बड़का होतो नहीं तब दी अखनी हमरा देना कैला तू कनका आर बड़का हो तब देबो एखिना नहीं खो देना बहिन एकटा के ना करै छै तो तोरा नहीं देबो अपने के मागे के ना खाही लगता हम जैसे भाई कर दिया तोरा नहीं देब जिंदगी में नहीं। भाई के कल को नहीं खियाबे के है तो जाइ छी भाई के दैला जा हम तो अपने खैबी हमार भाई बड़का हबी तब खैतै। ओ कह हो गया कते निमन हमर पुतोह कते मान मर्यादा दै छै। कहलियै भनटा कऽ लेला अहाँके देह चुलचुलाय लगे जा तऽ कथी करबा अल्लू कभी कऽ दै छै अहाँके नीमन लागल अहाँके देह ठीक रहत। कन्फ्यूज हमरा कऽ दैया हमर पुतोह कथी करू। ये बड़ खुश बुझाइ छी। हाँ बड़ सोचाइ हमरा बैठ न बैठ न। कथी सोचाइए पोती भेल तै ने हंसाइए नहीं है। केकर पोती गे, केहन पोती गे? यहाँ के पोती, यहाँ के घर में पोती भेल ने तै ने ने दाँत चियारै छी। ए बा, ओहि ला दाँत चियारै छी? तऽ हमरा घर में पुतोह नहीं आयला से रंग बिरंग के सामान खिबैया आ दिमाग के बत्ती उड़ा दिए खिएते खिएते। बाप रे बाप, तब तऽ अहाँ तैर गेलियै। तऽ तैर गेली एकरा से कि ओहि काठी से हम तरब। ओकरा घर में तऽ देखै छी बेटी के ढेरी लै छी, कलमुही सबके, निर्लज्जी सबके। आब हमरा बुझाइया ओ आबै जाएबो न करते, आब नहिरे रहते। ए नहिरा केना रहतियै? नहिरा नहीं रहत उ, बौआ भेल ने तब तुरंत घरे आयत। कहते तऽ हम नहीं बोलबै, हमरा छोटकी पुतोह बड़ प्यारी है। आइए माँ, एगो बात कहै छी, जेठकी रहै छै छोटकी पुतोह तऽ अहीँके हब नहीं? हाँ। तऽ कतऽ जाय, घर छोड़ देत? तऽ कतऽ जाय, ओ बेटी के ढेरी लगबै छै, हमरा नहीं सोहानता आब। मान के चलू अहीँके न कहलथि केकर पोता है, केकर पोता तऽ नहिए होइए, केकर पोती है कोई पूछत तऽ अहीँके नाम लेत ने। ना कोई सुनतै, जकरा घर में बेटिए ढर गेल है तऽ से कथी कहतै गे, से बड़ नीक है कैला कि छोटकी हमर ललायत भऽ जाय। हाँ ये माय, ओकरा मानदान करू, अहाँके उहे करब। अखनते से ओ हमरा पर गार्डिंग करै छै। इतना बके साबुन छलियै एना एना के लगबैत छीन लेलकै, एते बके साबुन धरा देलकै, ई लगाबी जल्दी फेना जाय। देखी तऽ। हाँ। आ कहियो जटकी जटके सपना पूरा भेल हब ना? कहियो माथा कान हाथ देना हब कहियो ना? उ तऽ उ ओकर बेटियो नहि, आ छमकी के तऽ तू चिन्हबे करै छ। तऽ केहन है? मोठल है एक नंबर के, हम चिन्हने छी कोना। एके येर देबै ने तऽ ओंघरा देबै, लेकिन जटकी नहि ओहन। हाँ तऽ लेकिन हे अहाँके आगूमे आयत ने कहन तो पोती सब तो देब एलियास दे। ए, भगा देबै सतबरना बन। तऽ कैला ने एको रुपया मांगता 10 रुपया देना के दाय करत तऽ झटिया दे। कुछ नहीं, छोटकी के होते बेटा ओकरा नीक नीक जनकपुर से लाइव लाइव के पेनाबै। तऽ नहीं लू माय तऽ बैठू, हम जाइ छी, हमारे काम होबो। कतऽ जाइ छ कनिया, बड पेनने ओढ़ने छ। देखी तऽ ये माय, कतौक जाइ छियै तऽ हम आरो डील डाल में रहै छी, ई तऽ गाँव घर में पेड़ ओढ़ के छी एतने। नहीं नहीं नहीं, तोरा हो दूध के पैसा हो ने, फलम फाल हो। तऽ नहीं रहत नहीं, दुनू प्राणी कमाइ छियै तऽ फलम फाल हमरा घर में पैसा हब, पैसा है। कमाइ छी खाइ छी। लू माय तऽ जाइ छियै। जा। लू कोनो चीज कह के रहत आबि हमरा घरे। हाँ। आजकल तऽ अइबो नहि करै छी बुढ़िया। अब अखनी एहि में कनिये में लटकि जाइ छी, जाही न दै छै। आ, लो तऽ हम जाइ छी। जा। ई कनिया लेकिन बड बढ़िया है, बड मान हमरो कर छै। आब तऽ हमरा अपने पुतोह मान करिए। जाइ छी अभी पैरा तकैत होतै, जलखै खाय लागी। नहीं जबै तऽ कहतै मम्मी पिता गेलै, लेकिन हम पिताइले रहै छी, ओहने ओकरा बात कहैत रहै छी, किचबैत रहै छियै। हमर बेटी हो आराम भऽ बेटी छोड़ि दही ना। भऽ गेली मम्मी, भऽ गेलै। बौआ कोन हौ? नहीं काने हो बेटी, टुकुर टुकुर तकै ही कथी बेटा हमर? नहीं कानतौ, नहीं कान रे पप्पू रे, नहीं कानिहे। आगे पप्पू पप्पू केला कहै छी गे? पप्पू नाम रख दीही भाई के। तऽ हम अपना भाई के नाम रखबी पप्पू। गे छौरी, हम के छली गोलो कहबी हमरा बेटा के दुलार से सब कोई, पप्पू नाम नहीं नीक हो बेटी। सब कोई कही गोलू मोलू, हम कहै छी पप्पू। पप्पू बढ़िया नाम है। अच्छा ले ले, तू जे कहबी से बढ़िया नाम है। कन कहिया डाँट दबा दे। सुत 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 सुती ही छाला। सूती हो तो ला ना भीतरी, हम अबिते छियौ। छोड़ दही ने, नहीं होई होता मामी एतौ तऽ कऽ लेतौ मामी। मामी कते करतै, हम केना कऽ दै छी नै? अच्छा ले कनी जल्दी कऽ के आब भीतरी, हमरा केना नि केना डाँट सब दुखाइला। एक पिछाड़ा भोरे से चुप नहीं होई। तू जो जो निमन से जो, पप्पू के सुता रही ताले, हम मोज लेलियै। ओहन मछली में तो हम थोकि देबै, मछली खाय ओकरे। हमरो तो मन पिताई हब ओकरा पर कते से चिबा लेते हम। हम नहीं खेबै मछली, हम भिंडी भात करब, घिउरा भात करब, झिमनी भात करब, लेकिन मछली भात हम नहीं खेबै तऽ नहीं खेबै। जा माय गई। मछली लबे करले तो भात केला मछली हम नहीं खेबे हम भात करब आ भिंडी करब हम माछ नहीं खेबे ए त तू भात खेबे हाँ भात खाएब आ भिंडी खाएब घिउरा खाएब माछ नहीं खाएब हाँ माछ नहीं क्या माछ नहीं क्या तो टन देबा ऊपर चल जा तोहर नहीं खेबे जो ना कर अभी खुशी के दिन है तो नहीं खेबे आए बाद में खिएबो कि नहीं खिएबो से कोनो थाहे नहीं हूँ तोरा कथी के खुशी रे केकर खुशी तोहर खुशी कथी के उ बेटी जन्मेले तै के बेटी नहीं है बेटा है गे पागल छे तू तब न हम एते खर्चा वर्चा करै छी हैं डमरू के जाइ छी कहै के लागे सुट्टीपुर वाले के जाइ छी कहि दे के लागे सबके खिएबे आ तू मुंह फुलेबे त नीक रहता ऐसे कह हम नहीं मुंह फुलेबे जो ना भर गांव के नाता डिगडिगिया दिया ही हमरा घर में से बेटी भेला से लाबा हो लोग सब गे लोग के त कहना ही छी बेटी है बेटी है तोरा कहै छु बेटा भए गेल जो नहीं ना विश्वास हो तो चल चल हमरा दिखा दै छियौ हम नहीं जाबे हम कल जाबे जो तो खेलै है हमरा नहीं विश्वास होइया कभी नहीं कभी नहीं गे झमकी झमकी नाम राखि देलकै पप्पू ए त पप्पा तोरा कत जो ना पप्पू पप्पू तप्पू ए बाप रे बाप ओए कुलक्षणी के बेटा वही बोला ना रे ठीके है तू भात खाइत रह आ एहने पिताइत रह हाँ हम पिता जो हमरा सामने में नहीं आ हम मछली लाबि छी तऽ करी फेंक दिए जो ना त लुटोगा ना त हमरा कैला कहै छै लुटेबै लुटेबै अभी मछली लुटेबै छी साँझ में मुर्गा आ छठियार दिना खस्सी ए एगो पोखरी उठा कर ला दिया पोखरी उजल दिया इन लोग के आगू में देखैत रहे रे तू हाँ देखै छी हम जो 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 जलेगा तू जलेगा बुढ़िया हाँ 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 नहीं जलेगा नहीं जलेगा ए बेटा बिस्कुट नहीं खाती तो कथी पानी नहीं पीता है ई पिए हम पीछे अब हम पिए आर पिए क्या तो जाए क्या नाक से केना कोरी ले पिए पिए गई माय गई कमा के या दीदी के कहलो पानि पीबा के ए बुआ के देखी लाओ तो हो बाव गई ई पानी पिए वाला है कोनो कर्म के आछम पीने छियै बाव पानी पिए लाओ दीदी कथी भेलिया देखियो ना वही दिन बिस्कुट खिबे छला पानी पीबे छला बुआ के देखियो ना जुबा गेली के बाबू गई चुप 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 गई तोरा कई दिना कह देलको बौआ के अखन ई सब नहीं खाए वाला है 6 महीना पार भ जेतै ना बेटी तब कुछो खाई बाल बच्चा बुझले चोट लागल भगनी चुप छोट बौआ है अभी पिया खाए वाला नहीं है वो तो केना ओकरा खिबै छै कतौ भऽ जायत कोनो तऽ अहाँके मम्मी केना कऽ रहत देखै छियै अहाँके बौआ केना कऽ भेल गऽ कते कठिनसँ नहि खियाउ सब अते बके होत नहि तब खिया दुनू कोइ अहाँके नहि हम ढौआ देब बौआ बड़का होते नहि तब बिस्कुट खिया बौआ के मम्मी पप्पू के दे ना तो पप्पू के देबा लेकिन कुछो खियाबही ना ले हम नहीं खेबे जो घर में जो कन्या कन्या जो घर में कन्या फोन नहीं करने छल जीजा कहाँ कहने चलो फोन दीदी छठियार में कथी केना करती से एक बेर पूछ लेता फोन कऽ के अहाँ टेंशन नहीं लू उ हम पूछ लेब सब चीज हम लाबि लेब अहाँ तो टेंशन नहीं छी कथू के हम आर छी ना जीजा ओहि लए खाइ आ खूब बौआइ हब है राति रहे पी कऽ फोन कयने हम अहाँके डरसँ ने अहाँके फोन नहि देली हम बतिया कऽ काटि देली देखी तो कोई बात नहीं एक दू दिन पिया दै छी खुशी है ना ओहि दुआरे पिए थोड़ी नहीं तो रोना नहीं पिए है नहीं हम बुझ बिना जे कते सुधुआइ से नहीं पी ओना उ उ अते खुश ही ना कि बाते छोड़ दी ना अपने आप के कंट्रोल कर नहीं कर सकी से बात तो है एक बेर हमरा बुढ़िया के फोन लगा देबा कनिया ये दीदी उ तो जीजा के नहीं खाओ पिया नहीं पूछिए ओकरे यहाँ फोन करब ये मामी केकरा कहै छी फोन करा नहीं केकरो भगनी अहाँ बुआ के खिलाओ ना हमरा दादी के नहीं फोन नहीं लगाए केकरो लगाए न तन हमरा दादी के कहियो नहीं लगाए नहीं लगैते चुप ना तू कल घर में जाता खाली गरम लगे बुढ़िया के बड़ शौक छलै हमरा बेटा पर से बेटा होते जेठकी के लेकिन नहीं होइ छलै ना तब तऽ दशा करै छलै अब दसे करती तो कथी करबे। हमरा बुझाइए बुढ़िया के कहती तो खुश होती, लेकिन तोहर जीजा कहना ही नहीं होते। ओ से बात है दीदी। हाँ कन्या एक बार तू फोन लगाबो ना कन हम बतियाए। अच्छा ठीक दीदी, चलो घर घर फोन लगा दे। चलो चलो छमकी लाओ पानी के लोटा हटा दो। आइ दिन से पानी उनी नहीं पिएबो, आइ पिएबी कथू में। देखी देखी कोइला हमरा त दुखाय अपने सब तू त यार बजा के खा जाइ छै। फेंक जा पानी बुधियार फेंक दी हमरा। हम पीबै आ पी। आब कन्या कनिका हम हो जाइ छी। कोनो बात कहै छी त ढंगरा लागी कल कल कथी तोरे ले जाइ छलिया कैला कलिया हमरा कन्या के बुआ भ गेलै, भोज नहीं खेबा। अरे बुआ भ गेलौ कथी हौ कथी यानी सेवा छोड़ न दुनू प्राणी त कथी कथी ओया खाली पूछि हमरा हो। देखी तो भोज खेबा भोज। हां त भोज नहीं खाब। हां खिएबा त कला नहीं खेबी त देखला 4 दिन 3 दिन लगातार भोज होता। हां आय तोरा भोर में मछली छले त मछली नहीं गेलियो कहे लागी कहीं के मछली छलती दुआरे नहीं नजमान में हो तो सही ठीक कहां कोई है नहीं। हां नहीं सब के रसिया पोसा खेलिया साइड। अब तू रह गेला आ तोर घर वाली। हाँ हम अपने छी अपनी मुर्गा मांस ले लिया। हाँ चाँप के खिए जते खेबा तते आ छठियार दिना खसी कटेबा होती बढ़िया है कि हो ना बोला ना। लेकिन कहि दी त कथी होलो से तू तोरी के देखबे करबा ने छठियार दिना चली हने। अरे कत हो तो छठियार से छठियार। हां हां औ विचार केने छी ओती करे के ससुरारे में वो तो हम सब जाएब के ये करते हमरा ससुरारे जब। हां क्यों ना होते जाए तो हो सुखटियो वाली के न तो त केना जेता नै भाड़ा देबे हमरा तो हम चल जेबे। अब सुखटीपुर वाली के तो जिम्मा नहीं लेबो लेकिन हम चल जेबे। नहीं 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 दुनू प्राणी तू पहले आई खा लिया। हां आ विचार करै छी होती त अति छठियार खा देबे होती होती किया वाला के टेंशन नहीं लातो होते होते नहीं कोनो बात सर कहलक नहीं कुछो आ खर्च करला उताहुल है हमरा बुझा बेटा त नहीं भेल ओइ सर के बेटा कहियो नहीं होवला सर के वंश आगा कहियो नहीं बढ़े वाला है हमरा मालूम है। खियाबैत पियाबैत तू लोग बोलो हमरा बेवकूफ नहीं कहे खर्च बर्च करलक त नाम लेलक जाइ छी खिएतै त खैबे केला नहीं मौस तोरी के केना हिले कल सार के ठोक देबे। कथी कर छै अरे कल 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 कनी गड़बड़ बुझायो। कथी कल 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 गड़बड़ है कि तू गड़बड़ छे? कल कल हिलियो हिले तो तू छे रे सार कल हिलते कैला देख दे आराम चला से पानी पड़त कनी मार धोइ छी मार हम खैबे नहीं करबो। चला ता हां हम नहीं खैबो। मांस नहीं खाइ छियै? नहीं कहलको मैं खाइला नहीं कारी देवता है नहीं हमार रे सार अपना उ देवता नहीं के कहलको तोरा हैं जे से बै छै चुप दारू पीने छै नहीं है तो 2 पीस दिया हम। 2 पीस कथी जते खेबे तते खिएबो टेंशन नहीं ले चला कहीं कहीं घान दिला रो कतौ नहीं जिए बुझली ने नहीं आइ जेबे के ना पार्टी द रहल छी पार्टी बुझली ने गुर्दे वाला हड्डी वाला सब देखी ना देखी ना हड्डी वाला नहीं देने नहीं हम गुर्दे वाला खाइ छी गैर नहीं देने तेरी का जीवन जान उ सब खाए वाला चीज है एगो खा के देखिया है कच्चे के सर भोरे भोरे पी ले छे हट वो अच्छे से कच्चे खा लेते सार सब। अरे सुन ना जब हमरा ससुराल परसों छठियार है खाओ कि ना कुछ हो सार तू पी परसों छठियार है तो रे हमर छठियार ने एता हमरा बौआ भेले ने। बौआ केकरा भेले? बौआ कत भेले रे? हमरा भेले ग तोरा बौआ भ गेल। हां कल को भौजाई आवे लागी छठियार परसों हमर भौजाई के दोतो देब। देख देख आराम से चला ना भिजा देले। तऽ आइ चलते कोई कोई हाँ संगी साथी के आर संगी साथी कोई ना ना बुला ले। नहीं, हम कोनो संगी साथी नहीं। नहीं तो ठीक है, संगी साथी के बदले हमने दे दिया। आ सुन ना, माई के कहलिया खाते धूत के धार ना अखने गंदा है ओ। गंदा देखो भुतला देल की करता ले या या देखो माई के कहलिया से मांस बनबै छियै तऽ भात बनबै हूँ। आय भात ला ला देखि तऽ देख कते मांस खेतै रे गधा रे। ला कच्चा नहीं खाए पड़े ले लाओ नहीं दिए कतो। लाबो। हाँ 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 लाबो ना। हम बनाब अपने, तू मुँह कान धो। मुँह कान धोइ छियै ताले। ओय हाँ, ला ला खा खा तोरे आर के दुनिया हो। केकरा खोइ छौ? ये दीदी जीजा हवा कथी भेलै? ला ना ठीक छौ, राख राख। देखू ना आयो माउस बनाबी हवा फेरो? हाँ, अक्सर छिपा में धइने है। कुटिए कुटिए केकरा से ढोआ लगे ते माछ के बनबी आई? अपना से बनबी छियै? नहीं, तोहर बाप बनबी हुआ तो कत पप्पा? हाँ, गांव पर बनबी हूँ, केकरो केकरो खीबित होते संगी साथी के। हाँ, हम चली फोन करे बिता ना त माछ के छिपा में धइने आ कत के कल पर धोइ छ लगा कहै छ लगा बहुते आदमी खे पिए बलू के रह के तैया मम्मी आ जइना देखी त कत जेबे? पप्पा नहीं जो ही मांस आइन दे तू नहीं जाए पड़ी है ई गांव में नहीं मन नहीं जाए रोड पर कत भाई तब। हां, टेम्पू पर घर तक ले छोड़ता यार। ई हम लाज देबो साँझ में घरे जेबे। नहीं चाहिए परसू ना छठियार दे बुआ के ना त माउस ला दहा लागी आ कत के तरुआ आर तोड़ देब। कैला पापा ने बहुते निक निक खाई है, हम जाइ छी पप्पे न। गए जो तो घर में तो आ। चुप बेटा, चुप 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 जा दीदी। न गोड़ न टीन नहीं मानती गई माउस खाए लगी जाए तो घरे तो टेम्पू भाड़ा फेर लगते डवा नहीं आ। हमरा हल कर बे हवा तो 5 रुपया जा 5 रुपया में टेम्पू वाला ल जतै। पागल छी आ बगल छम किया साँझ में आइन देबो मुर्गा नहीं जो ना नहीं चाहिए हमरा, हम तो जइबै तो हम जइबै। जाओ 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 चिकन जा के फोन करब कि ने भिराज के मोबाइल से। एकटा माउस ला एकरा माछ माछ में जे संग है कनिया। जो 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 जा के फोन कर देब बाप के अपन मदद तो करती ना। हां छोड़ जा चल चल बेटा चल। कथी भेलौ? भैया से कैला फेताल छी कल को माउस बना देला कैला नहीं बना देलिया। कैला हम बनाऊ माउस रे? कथी लागी बनाऊ? खुशी मनबै छी तब मनाबऽ दही ना। पेतला रहला नहीं मनुष्य देबा दे पाइल बाबा जाइ छी जाइ कतऽ जाइ छै? कतऽ जाइ छी नहीं तोरा ला रहबो रे नहीं खइहे ओकर माउस। हम कहलिए खेबै। जीवल चट्टा कहीं के खइहे जो कहियो नहीं खाने से चट्टी है जो ना। तू नहीं चटबे मुर्गा चले गुदे गुदे चले तोरा बड़ निक लगिया। तू चट के ना हमरा नहीं कह बेसी हमरा नहीं पितला रो से कह दै छियो। ठीक है ले हमरा खिए दे हम खा लेबे, हम दुश्मनी नहीं करे छी खाए के मामला में। हमरा जो ना जीवल चट्टा चटिए भाग जा जाजी ताले सुध सब दिन एहने लिबरी चटत रहे कमैया न कटैया आ हिलन डोलन करिए तो दाई पंखा भीतरे लगा छी। अब बाबू सुते मारे चले लगले। अगे कतऽ जाइ छ तो? केना बजे डराइयो देलक। तरकारी लाबऽ जाइ छियै? तरकारी के ला जाइ छलाब दिमाग नहीं हो तोरा एको राती। दिमाग नहीं है? नहीं निमंत्रण देलकै या के? रूपचन में। रूपचन में? हाँ, बौआ बौआ भेलै या ओकरा। बौआ भेलै तै लगे बेटी भेलै तै ला भोज करे है। हम किया न गेली बेटा भेलै कि बेटी भेलै या हम मात्र कहलकै हां जे निमंत्रण भेलो दुनू प्राणी के अभी हमरा घरे भोज खाय। कथी के भोज है? आये छठियारी से? छठियार आई न है, 3 दिना के बाद है। आ 3 दिना कहलकै या जे बोलू एक दिना मुर्गा, एक दिना मछली आ छठियार दिना खसी बोलू कटबै। त तीनू दिना बोलू अभी हा भोज खाय। ये बाप रे, बेटी पे एते गुमान। हमरा बुझा बेटी नहीं भेल है गई, बेटा भेल तब एते खर्च करी की। बा बजर खसुआ, बेटिए के उ बेटा माने है आ सपना देखे ही बेटा के आ तै पे ओते खर्च करे है। ए से बात है गई। हम त कहै छी बेटा भेल है गई, तै दुआरे त पैसा खर्चा करे है। तोरा कहतो हे कुआ कान लेने गेले तो कुआ के खा रही है, कान नहीं टोई है। अच्छा ठीक है, कोई बात नहीं, वो खिएते हम खेबे, बात खत्म। हाँ तो तू खाइए, हम नहीं जब खाए। गई सौतीन के बेटी मुर्गा है, खेबे तो फूलबे तो हैं। मांस भात के भोज है? हाँ। तो भर पेट खेते भाई छाक। तो आधे पेट खेते गए, हाँ आधे पेट खेते तो बेती उड़ा देबे हम ओकरा। तो ठीक है, तो कखनी कहलक के आबे ला? कहलक 1-2 घंटा में आब। क्यों पूछता बापू के ना है? हम तो कहबे नहीं करबै। तो सही बात है ना? हाँ गई सही बात है, चल ना। हाँ देखी तो गई गई छमकी चल गेलै ओकर बहिन। गई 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 बाबू आया नहीं आया नहीं। हमरा कहै छ? हाँ हाँ तोरे कहै छियौ। यो न एन कथी चल गेली नानी गाँव से? हां चल गेली। केना छी छमकी? ठीक छी, ठीक छी। तो तो चुप रह। आइ गए भाई भेल की कथी बहिन कैला? बाप भोज पर भोज कर रही हो तै दुआरे पुछलियौ। त करती नै, तोरा नाता नहीं हो देने? नाता देने हूँ 3 दिन के। त खा न खुम कैस के। कथी नाम रखलिए बहिन के? कैला कहू अहाँ के? आय देखियौ गुमान, देखियौ बाप के बिलटावेला जन्म है सब है। हे जबान खींच ले भे एहन बात नहीं बाजू। देखी त देखी त कोई हे बेसी तेवर में नहीं बाजू। कथी तेवर में? जाओ धिया पुता एतो लड़ाई कर तो धिया पुता के कला हुरकबै छी तो गाय। वो हमरा बहु रखते, हम नहीं दिमाग हबे नहीं करे त खाली गधटा। हां तोरा बेसी दिमाग करू, जा अपन पैर धके जाओ जाओ। त कैला बोलै लिया? आय बोले लिया कैला की दिल बिखनी नहीं त जबानो लाई मुंह जो कथी जा हो? आय एकर कथु कहै छ? आय देखी त कथि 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 हमरा ये जाओ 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 चल। बहिन पर बहिन होय त गुमान करे एते। चल देखी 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 त देखी त जर गिरो धर कतो बिरनी पचैया जी का उसको दे थमके हु छमकी जो जो चल जो हम त ही करे के का समी लगाई चल छोड़ हम त ही गई त या गई ए हमरा संगी न चढ़ा। दिमाग खराब क के राख दिल, हम बेकार रुक गेलिए। रे अर्जुन रे रे दुगो टेस्ट करी नहीं आना। अर्जुन सार खाली पी पर रहे। कला की को खतै रे कला ला कच्ची कट एक्शन कनी फ्राई भ। अरे अर्जुन रे अरे दुटा फ्राई खा लेते या तो जल्दी। अरे अर्जुन के कला ला कच्ची दुगो फ्राई खा ले। नहीं खाती खोट ठोस कैला तू नहीं खावे तो अर्जुन नहीं खाता है ना। ए उचरा गेले दारू लाबिला कहलियो ना नहीं खाताओ। तोरे काला से नहीं खेते जो ऐसा वो हम पता तकबो न करू जल्दी पर चट्टा चाट तोई। टोकनपुर वाली ये टोकनपुर वाली की हाल कथी भेलिए? आइए अहाँ घर सुनलिए बौआ भेलै, केकरा भेल? केकरो नहीं भेलै, जाओ एला सा। कैला ना बजै छियै? ठीक है त बैठ जाओ ने लसा। की है कनिया? हमर ननद दे दीदी गांव के टोला के। कथी कहै छौ बौआ? बौआ देखा आयल छी, देखी ने भगबै है। केना भगबै छौ कनिया? देख दो आ बौआ देखी की भगली, देख ले दीदी अब देखी सुंदर है दुन है लो चिकन से के ले बुआ के यार जाओ ने दुन त हम बुझली ना। कनी दून आय हम अपना घर ल जाइ छी। नहीं नहीं बुआ अभी हमर बुआ बड़ छोटी बाहर नहीं ल जा। जाओ ने हां बुआ अभी त बाहर नहीं जाही क्या? बड़ बौआ वाली भ गेलै त धलो अपना घर में। धरब नहीं त जाओ ना। ए देखी देली तो होला निकाली देली तो होला निक देखलिए, देली तो होला निकाली देली तो होला बुरा भ गेली देखलिए। कथी होती कन्या किनका ल जीती त कथी भ जीतै? नहीं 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 दीदी हमर टोल के बड़ खराब है के चट सिला बजा के नजर लगा दे। चलो चलो घर में यहाँ। हाँ कन्या चलो चलो ये तो बेटा के बच्चा के हम कत जाय दिए। है के दाई एक बात कहियो कहना। पापा कथू बन भी हो त कहिया न खाइ छी कैला बिक से रहे छै मातल। या हम कैला बिक से मातल रहब के बगल के नहीं जचे। देखली हिय खिन त तू पिताइले छै कैला भगली भगली करै छी हिय। गे हमरा ला बेसी सुपातर नहीं बन जो ना अपने ठोसिए आइ मोर गया तो त ठोसिए ना। त कथी नहीं खाओ खुशी से हम सब खाइ छियै। हाँ तो तू खुश रह ना हम अपन दुखीते रहब तोरा कत की जाय। तू नहीं खुश छी दादी गए? हाँ हम तो बड़ खुश छी। कल सबके मुंह देख के हम खुश रहू। हे हमरा पता कर त आंख नोच लेबू हम। हे त गेले कि नहीं जच तो पानी हम जुल देबो पीत लहराबै अबैया गुस्सा अबैया गुस्सा जे कैला आयत हमरा गुस्सा। हमर पप्पू के देखबी त मन खुश भ जेतौ। जे कोन पप्पू आ पप्पा? हमर भाई जेबी देख भागे जाचे कहै छै जो जे काल मुँह दे के मुँह देखे लागी हमरा फुसलाबै छै भागे जाचे। या काल मुँह वाली नहीं भेलै पोता भेलौ पोता। हाँ त जो खोता लगैए तू। तू नहीं जेबी गाय? जे जो जाचे सब प्राणी अबै छै हमरा फुसलाबै बापो रहलो फुसलाबै आ तहु फुसलाबै छै जे कोनो विधि चलि जाय आ मुँह देख लायक खूबसूरती के हमरा बदलाव नहीं होय के जो जाचे। तोरा दिमाग में नहीं गोबर ठूसल गोबर बुझलो बुझियो जो तू थान खोच लिए दिमाग में हम नहीं बुझै छियौ। सब प्राण मिल के कहै छै तऽ जाय ओहि जा ई बुढ़िया ओकर मुँह देखे पोती पोती करे हम नहीं जाय वाला छियौ ओकर पोती खोती के मुँह देख। तोरा बाप के बेटी हौ तऽ जो ना कर गा ना तू पप्पू झप्पू लप्पू टट्टू जो। दीदी जे करती से होता है हमरा जे करती मन से करबी के। कतौ चलि गेलै कनिया नहीं चलि गेलै बेरो कतौ से कतौ भागल चाही। बौआ आइए आइ तो छठियार है ना? हाँ बौआ आइ छठियार आ साँझ में नहीं जाब कतौ अहिले रह। हम नहीं रहब हमरा भगा दैया टोकनपुर वाली। भगाइत बौआ ये टोकनपुर वाली आइ नहीं भगाइत कनिका काम उम में हाथ बटा देबै। अहाँ ससुराल से क्यों नहीं आयल हवे से? अभी कहाँ कोई आयल है हमर बेटी हमर घर वाला अभी ही फोन छली कइने। ठीक लायल हमरा घरे कैला रुक गेल आब ना केक सब लऽ के आइ केक काल बुझाइ छै केक नहीं मन देलको से? नहीं बड़ निमन है 1000 में भेल। ए निक हो नहीं? हाँ बड़ निमन है देखियो न। हाँ बड़ सुंदर केक है चॉकलेट वाला है। बंद कर दह कनका देखो दुनु यार भगली भरले सा कत कर ले है देखियो लबी भगबे चल जाओ। कैला ओना बजै छौ आइ काम धाम में हाथ बटा देती जा कनका लहसुन सब हम अकेले चिकर वाली काट ना बजै छ कन्या सब कोई लाइक भेर के कर ना चिकन रहत। ये दीदी अहाँ बौआ पर ध्यान दी बुझले एनी ओने ध्यान नहीं भटकावा। जाओ जाओ साँझ में देखे लगे बुझली ना तो चल दिमाग खराब कर लग रहे। बैठाइए दल हो कि दीदी अहाँ कथू नहीं बुझै छियै गाँव के लोग नहीं निमन है कि उ कथी ला आयल नहीं से पूछै छियै? न इससे तुम नहीं बुझै छियै। त चुप रहो दीदी बुझली ने हमरा जेना जेना करै छै ने ओने ओने कर दू हमरा ठीक बेसी दिमाग नहीं लगा बुआ के देखो। हमर कन्या जे बात बजी से कहूँ सहियो भ सकैया। हम तो कते दिन के बाद आयल छी के केहन से हम केना के चिन्हब? गे दादी चल ना हमरा पप्पू के छठियार रियै। ए त तोरा पापा के छठियारो तो हम कथी करियौ? पापा के नहीं आय पप्पू के पप्पू के। हाँ त लप्पू के हो त जो छिपा पिटिए हम नहीं। चल ना आयु के दिन में चल ना चल हो चुके ने झटियो मुँह कोनते हम केना करै छै चल ना कनका गे बौआ नहीं कहियो ओकरा नहीं जाए तो छोड़ दही आ कहते कि कहला जे हमरा नहीं पूछैया तकर बाद एकरा हम देखेबे। कथी तू देखेबे रे? कथी तू देखेबे रे बौ पोसा? देखो ना पापा हो केना मुंह कोरी सुगर सन कर दही ना ओहने भ जेते एकर थुथुने ओहने भ जेते आ ना ना थुथरे तरह कतो मुंह। तोरे नानी हो तो सुगर आ तोरे नाना हो तो पुगर। तू होबे गेल बुढ़िया गेल गे बेटी ये जो ना गे गे बेटा ना जा एना जा ओकरा से नहीं लाग रहा है देवी मनुष्य देव आप धले नहीं बुझली ने देवी मनुष्य देव आ नहीं लाग। हाँ रे। चल ना अखन तो कहै छियौ पप्पू। नहीं जेबे जो। पप्पू के मुंह नहीं देखबे? नहीं देखबे जो, अपने देखिए चिपा पेटिए नचिए गइए कोन के उछलिए। किए कैल किए चॉकलेट वाला खेबे त चल। सास के छियै, ससुर के छियै, जो ना हम नहीं जेबे नहीं कहबे। चल बेटी चल। चेक लाबै हवा आ टेप टेप जो ना मुंह में सटिए ससुर के सास के हमरा कैला हमरा टेप सटल हवा मुंह में जो। तू नहीं जानल ही हमारे दिल के दर्द, भेट गेलौ तोरा दोसर हे गे मरद, झूठो के कनै छै या दैया के नहीं छी घूंघटा त नहीं छै, झूठो के कनै छै घूंघटा हटै छै। फाटल तऽ नहि छै ससुरारि वाला बात है रूपचन के, फाटल रहतै तऽ हमरा मजाक उड़ायत, कहतै देखी केना पैंट फटले चलि आयल, खाली भोजे खाइ पर सुरता बजर खसुआ के पैंट बोलो सिएतै से नहि होतै। झूठो के कनै छै आ घूंघटा तऽ नहि छै, हगा तू नहि बुझलही हमर दिल के दर्द, दोसर जे तोरा गई मिल गेल मरद। केकरा मिल गेलै मरद रे बजर खसुआ? मुंड में छलियै अखन। कतऽ जाइ छी से? भोज खाइ जाइ छी। कतऽ जायब हम बिना काम के? भोज खाइ? कतऽ भोज खाइ जाइ छियै? कैसो तीन राति खुमा नहि कहलियौ तोरा? हैं रूपचन बौआ के छठियार है। तऽ तू कथी करऽ जाइ छी? आँय हम कथी खेबै, चपबै दबा कऽ बुझले, आ 5-10 देबै उड़ा कऽ बुझले। ए हम अपना बेटा के लागे कुछ कहै छियौ तऽ बजार खसो तोरा छुट्टी नहीं होय है, आ दोसर कोई भोज के लोभ दऽ दै हौ तकरा लागे शौक सिंहार करै छै। मारबो कंघिया से मुंह फुला देबो कहि दै छी, चलबे तऽ चलतौ। कैला हमरा जाय के मन रहे ओहि दिन कहली काल्हि खना जे हमहूँ जेबै, लेकिन नहीं। फांसी कटने है बड़का बुझला, कहै छै बोलू के कियो है के कियो कथी है गे। फफेन जी का तोर में पाव रोटी नहीं रहे हो, आ उ जे कटैत रहे हैप्पी हैप्पी करत रहे हो, आ बेलून फूट जाय है। हाँ से हाँ गे बजर खसुआ कहीं के नहीं त के कहीं ना त के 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 करे छै। हाँ उ हो कहै छलै भैया उहो खाइ लगी मिल तो त नहीं जाय पड़तै, घर में रहू। चलू भोज के मामला में हेरी फेरी नहीं कर जे कहि दै छियौ। त हे अहाँ जे नहीं मानबै ना त हमहूँ जाइ छियै, हमरा साथी के बर्थडे हमहूँ जाइ छियै केक काटऽ। त जो लेकिन टाइम पर घरे चलि अबहे, नहीं तहन साथिया जरे रहि जइहे सब दिन के। तू कर ना मनमानी, हम बेटा के लागी कुछ भी कर सकै छियै, ओहे जइबै आ बेटा के बात विचार करबै। तू चाट ग जते चटबै तते। चटबै नहीं, खाइ जेबै खाइ बुझले। तूरा तऽ दिमाग में हम कथी गू भरल, तू नहीं बुझली हमर दिल के फील, झूठ के बजै ही कोन मुहे बलहुरा जाइ छियै जोना टाटी वाला पर लोभिया छै, लोभी करबे करबे ओइसे बेसी कथी करबे। तो जाइ छियै हम 4 दिन के बाद अबौ जो। गदिया ये पेटू कतऽ जाइ है तैयार होतऽ। कथी अगे यो है अछि नहि गेलियै कतऽ रे? छठियार नहीं ततऽ नहि गेलियै। बेटा होते तऽ जैती छठियार में, बेटी के छठियार में हम नहीं जाइ छी। लेकिन दाइ कहै भी तोरा जाइक चाही बुझले, बूढ़ सूढ़ रही तऽ बढ़िया ओहि नीक सोहावन जी का रही लग। चुप रे, के हमरा पूछैया? अगर नहीं पूछौ तब तऽ हम कहबो नहीं जो। तब नहीं जाइ छियै के जब पोता रहत नहीं तऽ ही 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 हंसते चलि जैती, नहियो कहने रहती तऽ। से बात तऽ गलती है, नहीं कहने हो तऽ नहीं जो, ठीके है। आ जा रूपचनवा निकल लो जे लो पेनते पेनते। अच्छा ले हमहूँ जाइ छी। तू जाइ छी? तू कतऽ जाइ छी? निमंत्रण देने है भाई। कोन भाई? रूपचन। दैया दर दिया तो दर दिया के संग नहीं दिए गए हैं। हाँ दरी के जो ना नाच करिए जाइ छी नाना भूजा खेबी। कथी कहै छै नाना भूजा? छठियार में जे छठियार पूजे ही ना तऽ ओहिमे नहीं दैत रही सब गोरा के कनी कनी। हाँ तऽ कनी कनी रे मीठा चाउर जो ना। हाँ तऽ ओहे के कहै बजर किलो दऽ के ले जाइ छी। ए बाप रे बाप, ओहि चाउरे मीठा पर नाच करिए घूम के झम झम के डीजे बजैए। अधिक अधिक लऽ कऽ अधिक लगा 5 बेर ला अधिक अधिक अधिक। हाँ 10 थान बेटा के 10 बेर करहो ना। 10 बेर या 10 बेर कर बेटा के अधिक ला ना तब जखन बर लगतो कते दूर एमे आर लगाओ लगे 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 काजर बीच में नहीं दबाए। हे बेटी अखनी नहीं बजैया ए देख रुक ना तू ही बजैया कहीं अब काजल हाँ हाँ काजल ये मोबाइल बंद करू ना खड़ा यार कहीं के फोटो खींची छी फोटो खींची छी करै छी बौआ भोर से दिमाग खराब केने हमर खींचा दे खींचा धिया पुता लावे लक्ष्मी ई हम चले हटो ऐसा ये मामी के फर्ज होय है जतो गई बहुत चप्पल जूता है हमरा से पहिने के इंटरी मारि लेलक बज्जर गिरो धक वन्ना के नहीं बजबिला हम देखै छी हे तीन चोटी भेलै ना हां तीन बेर भेलै तीन बेर बौआ सुख बौआ वो नहीं करी है चोरवा होतै आय चोरवा होतै हां हमर बेटा चोर नहीं होता हमर बेटा बड़का विद्वान होता है पीटा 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 अरे डॉक्टर बड़ा देली तबे र आय ओखनी अला के बैठू ना देख देखिए रो रुक है हमर भैया दीदी हम पांच चोटी उसरंग उसरंग हां चल के बुआ के नाम कथी रखबै ए तो हो गया ना घरे पप्पू पप्पू राजा पप्पू या शिवम बढ़िया नाम धर भगवान वाला नाम सब पप्पू पप्पू हां पप्पू नाम नहीं या बड़ निक हमर बेटे कह देलकै त पप्पू रहती गोलू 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 अच्छा ठीक है पप्पू रह दही रुद्रा नाम हां रुद्रा नाम रह दिए रुद्रा की फुदरा की चुदरा अथी रथी पप्पू पप्पू हा तेरी के कैला हल्ला करे हमर बेटा छमकी जे कहल के उहे नाम रहते केना लगे पप्पू नाम बढ़िया नाम है कि पप्पू बढ़िया ठीक है उठा लिए हां हां अब गोर लाय के उठा ला ना त के को कथी थी के के कहला क्या का छमकी के आई के वाह वाह अरे वाह सबको व्यवस्था करने से बिनाजू आय ई छुरछुराई वाला हो ना हां अइला तोर मोह झरकत धरता मरब सर अखने भोकबो ओइला कहि कहि कनिया के काट हमरा बेटे से कटाओ ना तो हम कोरा में रखले छी ने तीनू को चमकिया चमकिया भैंसी जी का कारी केक है ओहने केक चॉकलेट वाला है रे खियाबा सब बढ़िया जे माछ माछ दखन खा लेते तखन दी कनी कनी केक किनका किनका अखनी खा ला ना आ तकर बाद देबे करबा मम्मी हमरा हाथ में दे हाथ में नहीं बाटी ला सब कुछ चमकी बाटी लागो बाटी जो दौड़ दौड़ते दे दे आई रहो बेटा हो तो कहाँ हमरा सबके खोल के कहले रह हो भैया केकरो कतू कहै छी ना तो हमर बोली झूठ लगे अपना माता कहलिए चल पोता भेल हो त ओकरा विश्वास ही नहीं हुई खुशामद के लिए माय चल न माय चल न नहीं आबे अरे हमरा कहै छलै बोले हमरा कोनो पूछ पाछ नहीं करैया है बज्जर गिर पर के माते में हो अब तो बात कथी केक खा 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 केक खा आ गया बेटी दादी के नहीं कहली आबे बेर में चलेला कते चोटी कहलिए तैयो ना नाने के नाम कहै छलै बोले हमरा नहीं कहलक जे हम मनो से करै देखी ए बुढ़िया के बात जिंदगी में नहीं पतियाई है जा बेटी। जमा जे केना खाई जा बेटी जा जा खा जा देखो यो नहीं खैना खाना जगह देख जी केना बजै रे नहीं करू अब ओते दूर से आयल छी त खैबो नहीं करू खाना खाइ छी पेल के वही दुआरे घरे नहीं ला जाए छोड़ा के नहीं लजो तोहर बुढ़िया एहन हो जे मारि देतौ हर नहीं कहिया रखने छै कनी दिना बीत दही बुझले अखन छोट बच्चा हो नमहर होतौ तब जइहे से तो हम 6 महीना के बड़ी 3 दिन ला जाए हाँ बहुते नीक जे कही केक लेकिन बड़ नीक छलो मछली एक मछली के हाँ हम अपन सुक्कीपुर वाली के कहलियै आब तऽ नहीं जेबै बोलू नहीं एलैया भने नहीं ले लाग ओकरा कैला लेता ओनाहिते कहलियो दुनू प्राणी एता हे भने नहीं एलै सब दिन के बेटी एते बजे एते बजे छिपा नहीं पीट चलू के चलू ओकरा जरे झगड़ा सार के घरवाली छलै तो ओकरा दूध तोरी के मुंह में से हमरा चुओ ये देखी त केक लागि गेल बेसी लाब त आराम से अरे दवा छछरी त लगल छछरे छै हमरा मुंह के तू भरि मुंह लगा लेला पोहि दै छियै मुंह के लागि गेलैए। हम तऽ अपना जनिते मुँहेमे घुसबै छलियै। विचित्र खाना खाइ छ तू। चल चल घर पर चल आब। चल। हमार बापू जल्दी जल्दी बड़का भऽ जेतै, ये। सब किन देबै। ये पोती कहूँ के क्या बताओ के बजो ना जाए, हमरा लेट भेल। गे मम्मी गे, बोल भी हाँ बाबा। हाँ हाँ बजो करियो, हम जाइ छियै यौ। जाइए। कतऽ गेलै पप्पू के पप्पा? पप्पू के पापा है टॉयलेट में। अच्छा हेतै तब जाउ ने। अच्छा हो तऽ हे एगो बात कहै छियौ, बौआ के नहि किछो देलियै बुझला, गाम पर जे अबिया नहि तऽ कीन कऽ दऽ देबै बौआ के बुझला। हमरा लखन खाली भऽ गेल छी हम। कोनो बात नहि, कोनो बात। हमर पोता बढ़तै जीतै बुढ़ेतै तऽ इंजीनियर बनतै। आई हो बुढ़ै छै तब इंजीनियर बनतै। जो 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 गे हमर पोता बढ़तै तऽ बनतै इंजीनियर बुझले। देखै छी दहो कते ना। नीक ठोर है। दहो ना ढौ अब छोड़ि दही। मारू आशीर्वाद भऽ गेलै, आशीर्वाद देबै तऽ भऽ गेलै। बढ़िआँ जी कह रोई है। चलि गेलै बेटी या ने घरे में बोल का जो ना बौआ के गर्मी लगी है। चल ताके खेलो बाहर नहीं जाई। हाँ अरे मेरे पप्पू सूत जा रहे आगे निनिया, हमरा पप्पू के सुतो। कहाँ कोई अबै छै, केकरा जरे जाओ, घर में एक राति निमन नहीं लगे हम। रे माही छै रे, रे माही। हाँ। माही रुक रुक रुक। बुढ़िया के मही छी हम कि महेश छी हम? रे उहे माही कहै छियौ तऽ कथू कहै छियौ ने। हमर अर्जुन कतऽ है, कतऽ? गे तोहर अर्जुन ये होटल में हो लेटल हो, लेटल हो एना के के होशे न ओकरा साफे। कथी? तोर बेटा दारू पी के तो भट्टी में मातल हो, ओनाहिते सुतल छलू हो। रे बौआ। हाँ। दारू पीने है? हाँ के दारू पीले हो। कतऽ? ये वो हजारी काका के भट्टी न हो, हाँ। वही भट्टी में हो। चल ना हमरो ला चल ना त। तो ई झोरा लेके जा, ई झोरा धइने आबै। धऽ के या। अच्छा। एकरो मताय ओहि बेटा से परेशानी रहै छै। एगो बेटा केहन भेलै, एगो बेटा केहन भऽ गेलै। ओहि सार के कथी के टेंशन भेलै पता नहीं, जे भरि दिन पीलिए रहै छै, जब भी देखबी तभी ओकर मुँह गन्हाइते रहै छै। आइ गे काकी एकटा बात तू बता त, तोहर बेटा के कथी के टेंशन भऽ जाइ छौ जे डेली पी छौ? रे बौआ हम किया नहि गेलियै, ओकरा कथी के टेंशन भऽ जाइ छै से बियाह कऽ के भागि गेलै तै के टेंशन है कि आब कथी के टेंशन करै छै, हमरा कहतै तब ने हमरा पता लग। आइ गे जे बियाह कऽ के लेले छलहुँ ओकरा कथी भेलै से भागि गेलौ की? राते राति भागि गेलै ओही दिना। ओहो से टेंशन हो छोरा के। तो काकी एकटा काम कर, तू बैठ, तोरा भट्टी में ले चलै छु हम। हाँ ला चल ले बैठ बैठ जल्दी बैठ बैठ ले। हाँ। अब तो हमरा घुमावे पड़ती गाड़ी फेर से, हम कोन काम से जाते कोन काम में पड़ गेलू तोरा काकी। पप्पू चल तोरा टोला में घुमा जे, कत सुतबे तू? चल गे बेटी कत ल जाइ छी बौआ के? घुमबा टोला में? नहीं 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 बेटी कतौ नहीं लजू, घरे में खेलो न। कैला गई छठियार तकली मात्रे रहतनी घर में त कैला रहती आब? ये बात नहीं है बेटी, तू बाहर ल जेबी कुछो मुंह में ओकरा धऽ देबी खिया पिया देबी तब। तू हमरा तो मूर्ख बुझ छी। तू तो मूर्ख नहीं छे बेटी, लेकिन ओइ दिन केना खिएबे छलही? ओइ दिन हमरा नहीं रहलियै था तब मुंह में धरी छली। हाँ, त आब था हो ना? हाँ आब था है। तो ल जो, लेकिन बढ़िया से रखिया अपना दूरे भर। हाँ हमरा था है। एकरा जे शौक लगी छोरा के बाहर घूमब में हमरा डर होइत रहै है। नहीं नहीं जा देबौ, आहा जाय नहीं देबौ। हटना मार दो ढाई सीधा। ढाई मारे चाहे कतू कर, हम नहीं जाय देबौ। चोट लगा दे। चल घरे, तोरा पर हमरा विश्वास ना हबा, तू जाय छे कतौ तो तू लौटे नहीं छे। आएंगे अर्जुन तेरा आएंगे, बस थोड़ा सा मार के सुकून मिल जाएगा तो तेरा बेटा आएगा। माँ तू गेट खोल दे, अर्जुन तेरा आएगा। माँ आएगा। ये माँ नहीं खोलेगा घर, हम पूछता है अर्जुन नहीं आएगा। तो माँ तुम ये भी पूछता होगा कि मेरा बेटा का बात कोई काटता है तो वो उसको काट देता है। तो काट दो। काट दो? हाँ हम तेरे को नहीं भी खोलेगा। काट दो। नहीं खोलेगा। बोलो काट दो। काट दो। काट दो। काट दो। पहले दिन उन तो दिखाने दो तब दूंगा। जाओ दिखाने घर में। मार दूंगा मैं। नहीं छोड़। मोर सन कह दिया बुढ़िया साला न सब पहला ही मूड गरम कर रे कहाँ जाइ छै रे रे केहन छै रे रे केहन कठोर छै कहने छियै तब छोड़ के जाइ छै गिरा देले रूपचनमा पर रूपचनमा बौ पर कोनो आसे न बा तोरे प्रयास हब तोय निराश करै छै सुकटी सुटी गई कथी भेलो रे बाजार खसुआ सुकटी यानी यहाँ ना एगो बात करे के बिसरि गेलियो तरकारी चढ़ाइने छी कथी कहै छी हमरा या तो यो न कतऽ गेलौ यो आदि कदे कतऽ गेलौ यो आदि कतऽ गेली की जाने गेलियै गेले बुझे छड़ से जरा खेल अच्छा चलि गेलै कोनो बात नहि आ बैठ एगो बात कहै छी कथी गई रूपचनमा बौआ के छठियार में नहि गेल छलियौ हाँ हाँ की रूपचनमा के तऽ बेटा है बेटा है हाँ बज्जर खसुआ कोई नहीं भेटो बेको बनावे ला तो हमरे बेको बनावे लगी छे की तऽ गई सहिए बात कहै छियौ अपना नजर से देखलियै हम सही बात कहै छी यार हाँ गई सही बात है ई हम दोसर ला टप टप नहीं बजे दे बुझ जाइ छियौ ई बात गुप्त है केकरो ला नहीं बजे हम कैला केकरो ला बाजब आ ये सही में बेटा है तू जन्माब सकै छी बेटा दोसर नहीं जन्माब सकै है अक्चा कहै छै मोर बहु सौतीन बेटी कहि दै छी अकचकाय वाला बाते है नै नहीं होय छलै केना भऽ गेलियै केना भेलौ तोरा तेने भेल होते ओकरा नहीं विशेष सवाल जवाब नहीं कर जो यहाँ से ओ भैया दिमाग चोट कते निक सुतल छी गदैया गई भोज जे रह हाँ। खसी रही कटने आ केक मुँह है नाके पोइत के खेलिए मन भरि के खेलिए कक क खुशी बा तू खैले है तै पर मन गबै छे आय आ हमरा ओकरो बेटा भेलै तै से हमरा मन जरैया कैला तोरा मन जरी हौ मार देबो सब दिन के बेटी आँखि फोड़ि देबो नजर हमरा बेटा पर केला लागत लगता हमरा दुश्मन के बुझले ओकरा बेटा नहीं छले भेल नै हाँ। तो हमरा कह में त ताना मारे में त हमरा होय छले कि ने अब त बेटा भ गेलै कैला ताना मारबिया कैला कुछो कभी केकरो तो मजा आबै छले तै लागी गई सब दिन के बेटी देखा दियो कत केना कमा जाबै से अखने मारबो पचका देबो तू जा सब दिन हमरा पचकै थाम त रुक बेकार एकरा कोनो बात कहि दै छी सौतिन के बेटी कहली एक रतिया बाजल 10 रति जाइ छी पिपरे ला नीन गए भैया नहीं हैत हमरा बुते रे आदि कथी है एना सुन ना कथी आ कहलियो बाप कथा बाप या जे भी ने छियै धैने पढ़ लिख के सार कतऽ घुसिएले हैं दिमाग में दिमाग में नहीं हो सार घुसल तोरा दिमाग में घुसल रहते तो सार जेने पूछ लेते ना तारा का जवाब देते है तो जेबी में सार बाप तोर जेबी में घुसिए तोरा ये तो कला तू हमरा पूछी सो जाना उन खोजिया कनी नीचा आवाज के बाज के छोट जेठ के विचार कर नहीं तो मुंह घुमा देबो हम आके जेने बजबो तेने नहीं बजबै अहे सार किनते हम ये कथी